कतबो सवेरे खाना बना दै छियै माय खेबे नहि करै छथिन की करियै फेर फोन कऽ के अपने समझैतियै ने घरेमे छथिन माँ की कहै छियै कहलियै बेटा फोन कर लाउ हँ बौआ बोल हँ खुश रह कहलियौ कहती रहए ने ससुरके फोन कऽ कऽ जे 1 लाख रुपैआ जे बाँकी रहै से दऽ देतै रहए। देखिए पड़ोसीमे ईंटा गिरलै हन अखनी, उएह। हँ हँ, बड़ नीक ईंटा छै तऽ गिर अपनो गिरा लेतियै रहए आ घर जे छै सब दिना एनाही रहबी, टीना दऽ कऽ, एल्बेस्टर दऽ कऽ घर बनल रहतै। दूगो सर कुटुम आबै छै तऽ लगै छै जेना देखी केना अङ्गना घर छै, लगै छै एना तऽ मालो जालके घर नहि रहै छै। की कहली? पैसा की हेतै रे चकठबा? तोरा दिमाग अथी भऽ गेलौ हना रे? रे गछल पैसा से की कहलकै जे हम बियाहमे दऽ देब मड़बा पर, आ मड़बा पर नहि देलको तऽ कहलको दुरागमनमे दऽ देब, आ दुरागमनो जे छै से नहि भेलै। आब एते दिना भऽ गेलै 2 साल, आब कते दिना कहिया देतै रे? हँ, ई की बाजली रे? माने तू कमाइ छी तऽ वएह कमाइ लऽ कऽ भेलै ससुरके पास छै। गै मौगी गै, कही छोड़ा के जे कहै ला बाप के कहतो जे फोन अथी दै ला, फोन कऽ के पैसा मंगा। हेलो, ठीक देखी। छै। फेर कहै छै ठीक छै। बाबू हमर बीमार रहै छै, माय कतऽसँ पाइ देतै? आ सरकार नहि छथिन तऽ कहलखिन कि एगो गाभिन महींस दऽ देबौ जे पाइ तऽ खर्चे भऽ जेतौ, लेकिन अखन नहि देबौ, 2 साल दाय के बाद। दाय 10-20 हजार के आ 30 हजार के हम भैंसी लऽ के तऽ हम फाड़ तो लेबै। हाँ, चुपचाप बाप के कही जे 1 लाख रुपया गछने छलै, अखन दोसर जगह 1 लाख रुपया लगेने रहतौ तऽ कते सुद हमरा आयल रहतै? ओहि सुद से हम अखन जे छै से कुछो कऽ लेतौ रहे। माय, ओ 1 लाख रुपया हमर बाबू कोनो कर्जा नहि ने लेने छथिन, ओ सकारने छथिन। देथिन तैयो आ नहि देथिन तैयो। गे मौगी, कर्जा नहि भेलै तऽ कथी भेलै? आँय, के फ्री के जे छै से बेटा के हम जनमेलियै रहे? जन्म से लऽ कऽ अखन तक कते खर्चा हमरा बेटा में भेल हन, आ तब 1 लाख रुपया अखन गछने छौ, कते दलको? ई पहिले कह जे 3 लाख कहलकै जे गलती भेलै आ 1 लाख खर्चा, 4 लाख के बात कत कोन बेटा जे छै से 4 लाख में बियाह हेतै? जे भेलै से तऽ देबे केलखिन, जतबा औकात रहै। आ सरकार नहि छथिन, आइ निकाल तऽ देबे करतै, आ नहिए देथिन तऽ की भऽ जाय? सुन। बेटा नहि मांगै छी पाइ हिनकर, लेकिन तोरा बाप के नहीं रहो काय तऽ कतौ बुढ़वा बर कऽ देते रहे आ आ तब तकली जे जुल्फी वाला बर आ एकदम जे छै से एहन घर तऽ घर के वहाँ चाही ने। अखन दोसर जगह हम कहैत रहता 10 लाख हमरा दहेज मिलत रहे। चुपचाप बेटा नहीं अगर हिनकर देतौ तऽ देख लही। बेटा हिनकर कमा के सब किछु कऽ ले, ओहिके भरोसे नहि रहथिन। बेटा जनमेलियै हम तऽ हमरा नहि कमा के देतै तऽ ओहि तोरो ससुर के देतै कमा के? चुपचाप बाप के कही जे दहेज के पैसा दै ला। अगर 1 लाख रुपया नहीं देलको तऽ जहिया पैसा देतौ तहिया तू यहाँ ले अथी बैग तेग कपड़ा लत्ता, तू चल जो नहिरा। एनो कहीं भेलै, हम कतऽ जेबै? बाबूके पाइ जे रहितियै। नहीं तऽ फोन लगा, फोन लगा, फोन लगा। छुतहरवा समझी के हम अखनी फरिया ले, फोन लगा। पाइए नहि छै बाबू लग तऽ फोने कऽ के की करबै? आब सब दिन फोन कऽ के टेंशनो देबै तऽ ठीक नहि ने छै। नहीं ठीक छै तऽ जाइ छियै अगुआ के, ओहि टटीबा के हम कहबै जे किया नहि छै से कहतै। आ नहीं अगर पैसा देतौ तऽ तोरा बाप के हम टंटा मचा के नहि राखि देलियौ तऽ देख लही। सब दिन एतबा पाइ ला बाप रे, खाय लऽ नहि बुढ़िया मम्मी पचऽ दै छै। ओहिमे हमर घरवला कहाँ ई पाइ मङ्गै छै? कहियो नहि कहै छै, कहै छै जा दे मायके बाजऽ दै। ई बुढ़िया तऽ पाइएके जनमल छै। की जाने गेली किया हमर बाबू सकार लेलकै से नहि जा। आइयो के युग में जे छै एना जे छै हेतै हैं? एक रति नहि। हँ, अहाँके घर पर हम जाइ छलहुँ। कथी लेल हमरा ई घर पर? पहिले कहू, जब नहीं रहे ओकरा बाप के औकात रहे तऽ वहाँ लड़की सब हमरा बेटा के बियाह अहाँ क्या करेलिए? है। हाँ? जखन बेटा के बियाह नहि होइत रहै तऽ केना जे छै अंगने अंगने घुमैत रहियै, से दिन बिसरि गेलियै अहाँ। ए यौ, तऽ जकर बेटा बेटी कुमार रहै छै के ने केकरा लग कहै छै तऽ ओहने 1 लाख रुपैआ जे गछल छै से कहिया देतै हमर बेटा के? कहिया देतै? आब जहन बियाह भऽ गेलै, आब नहि छै तऽ कतऽ से देतै? आँ, अपना आपके बेच दै, जमीन दैया जगह के बेच दै? दैया। आँ? कहावत में छै, कहै छै कि भेल बियाह मर करता की आ धिया छोड़ कऽ मर लेता की, से पैर अहाँ करै छियै। से पैर करै छै, से पैर तऽ अहाँ करै छियै, हम करै छियै? उल्टे चोर आब दोसर के जे छै हम चोर की करै बनाबै छियै? छियै। चुपचाप अहाँ कहियौ, अहाँ अगुआ कथी छियै। कथी कहियै हम? अहाँ कैला मारै छियै दिन राति? केना ने मारबै? कैला मारैत रहै छियै? कहियौ ओकरा बाप के 1 लाख रुपैआ पहिले हमरा दऽ अहाँके देतै। बेटा तऽ कहियो कहबे नहि करै छै, लेकिन पता नहि अहाँके जे छै कैला आगि धेने रहैया हमेशा। हमर बेटा के कहते? हमरा बेटा के तऽ मौगिया पता रे बियाह भेलै की नून पढ़ा के खिया देलकै। मौगी के हरदम बहुए के अहाँ पाट रहै बेटा छै। के नून पढ़ा देलकै तऽ अहाँके नहि पढ़ेलकै। हमरा फालतू कथी वाला पढ़ेलकै? ड्रामा करै छी। आँय? आइ के युग में के जे छै दहेज मांगै छै? आब नहि छै, जते भेलै तते देलक अहाँके। गे दाइ, गे दाइ, आइ यौ अखन हमरा बेटा के दोसर जगह बियाह होइत रहै तऽ 10 लाख जे छै से गिनती देत रहै। हाँ, सब नहि, सामान नहि। घर भरि देते रहै। हँ, अते बेटा के अहाँके गुण ये, बुझलू ने ए काकी? बुझलू, बेटा के बियाह भऽ गेल बड़ा मुश्किल से, बुझलू ने? ओ तऽ धन के हमरे माय बाप जे बियाह करवा देलक। देखियौ तऽ, देखियौ ओहि गाँव वाली के, गाँव वाली के देखियौ। ओकरा बेटा के बियाह भेलै हन, सब फर्नीचर के सामान से घर भरि देलकै। अगबे सोना से अहाँके बेटा नहि 5 भरि कमाइया? सोना अहाँके देलकै। बेटा नहि कमाइया? आँय? बेटा कमाइया कि नहि? हमर कमाइया? बेटा कमाइ छै तऽ ओकरा जे छै से आइ जनम से लऽ कऽ कते हम खर्चा हर्ची केलियै, तऽ बेटा कमाइ छै तऽ और आगे तरक्की एहि करतै दुआरे ने। जे दोसर के पैसा से जे छै असमच करबै। बज्जर खसतै ओहि बेटी जन्माबै लए भेलै आ दहेज के पैसा खबरदार देलक। अखने कर रहल छी चाची, बुझलियै? हमेशा जे छै अहाँ जे छै पुतोहु पर जे छै ने अथी करैत रहै छै दहेज के। चुपचाप अगर ओकरा बाप से नहीं पैसा दिएलियै तऽ अहाँके घर पर जाके हम पंचायती बैठायब। है, हमरा घर पे कैला पंचायती बैसाबियै? केना नहि बैठायब यौ? बेटा के नहि बियाह भेल रहा तैयो हमरा घर पे आबि के जे छै बैस के जे छै फुसुर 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 है, करू। चुप रहू। कतौ लगा दिअ जोगाड़, कतौ लगा दिअ जोगाड़। सुनू, केकरा के नहि जे छै से आगू अगुआ पड़ै छै तब बियाह होइ छै, तऽ बियाह कारी होइ छै तऽ झुमरा ओहने बेटा होइ के जे छै एहन सुंदर जे छै पुतहु भेटल, हैं, कनिया भेटल, तकर बाद जे सुनू, छै अथी करै केहनो छी। कारी रहै छै तऽ सोना सोने रहै छै आ हाँ। तलहा नहि जे छै से सोना बनि जाइ अपन छै। दही के केओ खट्टा कहलकै या? अपन दही के केओ खट्टा कहै छै? चुपचाप, हम नहि किछु बोलै छी, ओकरा चुपचाप बाप अहाँ के रहू, नहि फोन तऽ पुलिस करियौ। उलिस के आ बजा नहि- देब, बुझलहुँ? अच्छा। हाँ? पुलिस के किया बोलेबै? पुलिस के केला बजेबै? अहाँ दहेज के खातिर केला मारते रहै छियै? पुलिस मारबै नहि तऽ हम तऽ ओकरा मारबै कि आब हम बढ़िआँ से कांठ तोड़ि देबै। आब देखबै, देखू की तोड़ि की देबै। करै छी। बज्जर खस। का की है, किया बोलते जाइ छी? यौ, केना नहि बोलबै? ओ नहि यौ। कथी भेल? से हमरा बेटाके बियाह करेलकै से तऽ सब बेटा समाजके बियाह? लोक, हँ, सब जानै छियै, सब हमरा बेटाके बियाह करेलकै। हँ, तऽ जान- आ से 1 लाख रुपैआ दहेजके गछने यऽ। की कहलक बियाह काल जे मरबा पर दऽ ओ देबै। जे बाकी दे रहे? हँ, आ तो फेर कहलक चौठारी के भार जेतै ने तै दिना फेर देबै। अभी तक भीख नहि मंगा देलक? ओकर बाप नहि देलकै हन। टटीबा दुरागमन कहलकै, आब 2 साल बियाह के भऽ गेलै, अखन तक टटीबा भीख मंगा नहि एको गो रुपैआ एहन देलक। झूठ तऽ हम कहीं नहि देखलियै जे गछल पैसा तऽ दे दे के 1 महीना या 2 महीना, बहुत से बहुत 3 महीना हेतै। नहि, से भेटलै ने जे हम साल भर कहलियै भऽ गेलै, अभी तक नहि देलक अहाँके। हम कहलियै एहन लड़की से अहाँ बियाह किया करलियै? जब नहि रहै रुपया तऽ हमरा बेटा से नहि बियाह करै छौ। की कहै छै, अहाँके बेटा तऽ कारी छलै तऽ ताहि दुआरे कतौ हेबो ने करै छै। बुझो, हमरा बेटाके नहि हेतै रहै बियाह कतौ। बियाह कहीं नहीं होए। हाँ? लड़की नहीं रखल है। अरे, ये अगुआ के चाल है हमरा लागे। उएह छै, हमरा बुझाइ दैया की बौआ। हमरा लागे बियाह में बियाह करवा देलक आ कहलकै 1 साल के टाइम ले ले, ई मना कऽ कि देलक। पैसा लऽ कऽ ई राखि लेलकै। अब ये कहलहुँ कि नहि हेतै ने तऽ देखै छियै थोड़े दिना, आ नहि हेतै तऽ पूरा गाँवके बैठा कऽ पंचायती बैठा हाँ, तऽ कऽ। अगुआ के कहियो, ओहे हमरा लागे ओकरे सब चाल है। ओ या तऽ मना केन होत या तऽ पैसा लेके अहाँके इएह नहि ने कहलियै बौआ जे घर भऽ जेतै, हमरा घरके बगलेमे देखै छियै ओ ईंटा हाँ, गिरबै ओ तऽ छै। हमहूँ देखै आ छियै। कहलियै कि जे ईंटा आर गिरा कऽ हमहूँ घर बना देबै। एक तऽ हमर बेटा जे छै से पता नहि की पढ़ा कऽ खिया देलकै, छौड़ा हमर बात नहि मानै छै। ससुरोके केना डराबै धमकाबै ने। आब हैं? घरवाली हो गेलै ने, तऽ आब घरवाली के बात आब माय तब आब नहि, बाप रे, ओ छोड़बा और गुलाब के फूल नहि तऽ मीठा मीठा बोल अहाँ जे से छै आब से नीक दैत से रहै नहि छै। बात करत आब, तऽ नहि कनिया करै से छी। बात करतै। तऽ उएह कहलहुँ कि जे अगर केहन हमर पुतहुओ भेटतै तऽ केने समझा देबै आ केनो अगुआके अहाँ कहबे करबै। अरे, अगुआ के तऽ हम कहबे करबै, भैया के जाके मिलै छी तऽ। केन कहबै जे ओकर पैसा ललमुनिया काके हमरा पैसा पूरा दिला शक होय, हमरा पूरा शक होय कि ओकरे आ करबा जते देबै। सब कहै छै ए घर जेना यऽ से बेटाके दहेज भेल से घर नहि बना सकै छै। जन्ने जाइ छी बौआ, सब हमरा ओ रास्ता आब मे चलऽ बहाना मारत खाली अगुआ, देखबै। तऽ कनि अहाँ कहबे करबै। ठीक है, हम कहि देब। जखन बेटा के बियाह नहि होइत रहै छै तऽ कहै छै बियाह करा दिअ, बियाह करा दिअ। एहन धुलो विक्रम भैया हो। हाँ, इम्हर आबै तऽ। आ की सुनै छी हो? की सुनै छी? ओ ललमुनिया काकी के पैसा केला नहि दिया दै छु जे शादी वाला जे गछल छलै? बाप रे, जखन बियाह नहि होइत रहै हुनका बेटाके तखन जे छै हमरा दलान पर आबि कऽ अङ्गनामे आबि कऽ कनिया कतौ बियाह करवा दियौ। अरे, बुझलियै। बौआ, कहै कतौ बियाह करवा दियौ। तो तऽ काम- बियाह करवा देलियै तऽ आब नहि दै छै तऽ हमरा एहिमे केला कहै छै? तऽ तूहो तऽ जाके कहि तू फोन कथी कऽ के। कहबै हम? कथी कहबै हैं? कहतियै ई बाकी वाला पैसा दे दिअ। नहिए देलकै तऽ की भऽ गेलै? नहिए देलकै तऽ की भऽ गेलै हैं? तू कहबू आब तऽ तऽ पुतहु दिया। भेलै ने। अरे, बुझलियै, मगर एते एते दिन पैसा नहि रखे, समझलियै? अरे, छैहे ने, ओ गरीब परिवारके छै हैं, ओकर बेटा तऽ केहन बढ़िआँ कमेबे करै छै। अरे, सबके सब बाकी है तऽ ओ केना छोड़ि देतै आब? पूरा गाँवमे कहने छै कि जे अगुए पैसा लऽ लेलकै। बता तऽ, हम लऽ लेलियै पैसा रे? आब कहबे करतौ ने गुस्सामे। कथी कहते रे? पैसा कथी नहि कहते देतै तऽ गुस्सा? ओ तऽ कहबे करतौ। मतलब एगो तूहो नहि। कहै छी? हम एहिमे कहै छियौ, तोरा कहै छियौ पैसा दिला दहु। आइ के बाद जे छै हमरा अंगना पर एतै केओ, हमरा अंगनामे टांग काटि देबै सीधे। जहन कहैत रहै छै बेटा बेटीके बियाह नहि होइए तखन जे छै हर के माय बाप जे अबैया हमरा दुलान पर, जेना धर्मशाला होइए हमर हाँ, घर। तोरा तऽ लागे है अच्छा नीमन बात कहै छै तऽ गुस्सा लग रहा। रे, अरे, बुझलियै जखन कि तोरा तू पर शादी बीतौ करबा ने दे। तखन तोरा पता चलतौ, बुझले? हमरा अखन नहि बितलौ। पता तऽ ओ बुढ़िया जे छै कहैत रहै हम बौआ तूहे पैसा लऽ लेल अरे ओकर जे पैसा वाला ओकर माथा कनी गुस्सा हो गेलै है कथी ले गुस्सा आइत रहै कथी ले एहि लेल गुस्सा कहैत होतो हैं? तऽ पैसा गरीब- दिला दहु ना कतऽ से दिला दिए कतऽ से दिला दिए हैं शादी तो इएह कर- काम करते रहिए बियाहो करवा दिए ओहिके बाद जे छै पूरा जे छै ओकर देखभाल करते रहिए किछु हेतै तऽ हमरे करतै तोरे कहतो शादी तऽ तू करबेलू तऽ केकरा कहतै हँ तऽ आइके बाद कहियो शादी करवा दै छियै केओ एतै हमरा दनान पर टंगरी की कहै पंचायती बैसा रहल छै बुझलियै ने बार बार जे हमरा जे छै पूरा गाँवमे जे छै ढंडोरा जे पिटने जे छै जे विक्रम माँके माय बाप जे छै पैसा राखि लेलकै हँ तऽ पंचायत तऽ गलत तूहे ठहरबा। ओकरे जकाँ छै और दहेजके पैसा पर जे छै घर बनाबऽ चाहै छै आब ओ अपन पैसा के उ जे से आर बेटा जे छै पंजाबमे जे छै खटै छै ताहि पर से घरे नहि बनलै आ तकर बाद जे छै एतऽ जे छै ड्रामा सर करैए। बात करे से हमरा तऽ लागे तोरे में खोट है तूहे कुछ माना can हो रे चलि जाउ चुपचाप बुझले हाँ चलि जाउ चुपचाप तोरा से बाते करना हँ तऽ कैला बात करै छै कैला बात करै छै रे कहलियो हमरा काकी के कहलियै तऽ हम कहलकै चल कहै ले तऽ कहि देलियै जाइ छै ओकरा अंगना आ कहै छै 10टा बात ठीक है ठीक है ड्रामा जा- जा। बाबूजी पाइ सका लेलहुँ तऽ दहू ने हो हमरा दशा करै छी बुढ़िया खाय लए नहि पहुँचऽ दै छी तऽ सकार किया लेलहुँ सकारके नहि चाहिए ने आब देखू एक बेर तू सकार लेलहुँ ओकरा बुझऽके चाहिए जे पाइ कौड़ी सकारल छी तऽ कोनो कर्जा तऽ नहि लेने छौ जते तगादा करै छै सुतैत उठैत जखन तखन नाकमे दम पाइ कऽ पाइ देने छै। पाइ आब देखू ठीक छै रखै छियौ की झमेला सुनै छियै अहाँके साउस जे छै की कहै छै जे हमरे माय बाप राखि लेलकै पैसा बताउ तऽ जहन बेटाके बियाह नहि होइत रहै तऽ धरखसान जकाँ जे छै हमरा अङ्गनासँ जेबे नहि करथिन हिलबे नहि करथिन जेना पता नहि जे छै की भऽ गेल रहै आ वएह बेटाके बियाहो करवा देलियै ओहिके बाद जे छै हमरा एखनो जे छै भेलत भेटलत हँ 10टा बात कहलत हँ कहै छलै कि जाइ छी तऽ कैला नहि कहै छै जे पप्पाके पैसा दऽ देबऽके लेल पाइके व्यवस्था नहि होइ छै हम बुझै छी अहाँ सब अगुआ छी तऽ अहाँके बेइज्जत करैत होय अगुआ के काम की भेलै बियाह दान करबाबै छै एनाहिते वएह। करबै छै काल्हि भने केओ ककरो करबेतै वएह ने कोइ नहि करतै अहीं कहियौ आब हम तऽ कहबो केलियै बुढ़िया के जे छै पैसा नहि दै छै तऽ की भऽ गेलै जते सरकार भेलै ले तते छी देलकै तऽ आइ ने काल्हि देबे करतै नहिए देतै ओहि पाइके पाछा पड़ना जरूरी छै वएह ने कहलहुँ बात केहन बढ़िआँ तऽ जे छै काका कमाइ छथिन भैया कमाइ सब तऽ कमाबे करै छै की हम के हमरा कहै छी मोटा छोटा लेके चलि जो केना चलि जेतै ड्रामा करै छथिन ई आ- आइ बहुत ज्यादा बाजऽ लगलखिन आइ काल्हि काकी हम अपना दूल्हा के कहै छी घरवाला के तऽ ओ एनामे हम कहै छै, पंचायती सुनै बैसा छै। देबै पंचायती बैसा देबै तहन फेर नीक लगतै झगड़ा करऽ चाहै छथिन ई जानि बुझि कऽ अहीं कहियौ ने बौआ कतऽ से हमर बाप पाइ देतै एक तऽ बीमार हम तऽ छै कहबे ऊपर केलियै से- काकी के बार बार कहै छै "ए काकी ये नहिए देलकै जते बेटी वाला छै जते गिनलकै तते अपना मर्जी से मन में गिनलकै या। गद्दारी जे रहितियै बाबा नहि दिअ के मन रहितियै तऽ 3 लाख में 2 लाख रुपया दितियै बेटा के बियाह भऽ गेलै सएह बहुत बड़का बात हैं आ इएह एना जखन हमरा- बेटा बेटा के बियाह नहि होइत रहै छै तऽ हर माय बाप कहैत रहै छै हम बेटा के बियाह करवा दिअ या या या। मौगी नहाय जे छै से अंगना अंगना एकदम जे छै से बुकनी छिटा रहल छै की भेलै पैसा कहिया अयतै आबि गेल मनी ऑर्डर आबि रहल छै मनी ऑर्डर आबि रहल ये बुझलियै झोरा वोरा ये रखने रहू किया ने झोरा हेलीकॉप्टर से रहतै? गिरत बेटा बुझलियै? जनमलियै हम आ झोरा सियेतै पड़ोसी एकटा अहीं बेटा जनमबै छियै एकटा अहीं जनमबै छियै आइयो अहाँके जे बियाह भेल से तऽ अहाँके नहि आयल रहए जतेक अहाँके तिलक हँ। देलक तते हमर जे छै बेटाके देबो नहि जेतबा केलक। अहाँ देलकै जकाँ ओतना नहि संतोष अहाँ जकाँ केने झगड़ा नहि छथिन ने। केलियै कतऽ हमरा सब पता जते छै जोड़ले तते देलकै वएह ने अहाँ तऽ एक रुपैआ जे छै नहि छोड़लियै रहए आ हम कथी के छोड़ि देबै तऽ रोज के रोज झगड़ा करै छियै हमरा केला सानै छियै अगुआ के केला सानै छियै केना नहि सानबै अगुआ के तऽ हम भगुआ पेन्हा देबै चुपचाप हमरा बेटा कहियो जते दहेज के पैसा छै दै लए अहाँ से नहि बात करब बुझलू ने कक्का के फोन लगबै छियै कक्का के कहै छियै सब बात की करतै हमर घर वाला की करतै हम छियै घर के गार्जियन हाँ, हमर घर घर के वाला नहि। गार्जियन अहाँ छियै तब केना नहि बाबू छियै बाबूजी के तऽ किछु चलबे नहि करै की छै चलतै गे मौगी हाँ चुपचाप बाप के कही भीख मंगा के दै ला रुपैआ नहि तऽ तू चलि जो नहिरा जहिया पैसा बाप के देतै तहिया तोरा बिजार के हमरा गाड़ी मारि एना देत कहू काट भेलियै देत केना एना नहि कहू भेलै? भेलियै हैं? गुड्डा गुड्डी के खेल छै की हैं? केना ने खेल छै गुड्डा गुड्डी के खेल छै जे हमर रुपैआ रखने रहतै भीख मंगा के उपाय नहि भेलै ना ए करता काकी, आराम से कहियो जे जुमे छै से दऽ देलक नहि हेतै तऽ नहि देतै तऽ की भऽ गेलै बड़का बात अहाँके कहै के नीके मतलब बात अहाँके कहै के मतलब जे हमर पैसा नहि देतै हमरा बेटा के आब से नहि हम कहि बाबू रहल हमर छी कहलखिन कि जे पाइ भऽ जेतौ तऽ पाइए दऽ देबै साल दू साल जे टाइम लगो पाइ साकार नहि छै तऽ देबे करबै देबे करतै। आ जँ पाइ नहि भेलै तऽ गाभिन महींस छै से पाहुन एथुन तऽ लऽ ये जइहे भइए गेलै। मौगी साल दू साल भऽ गेलै हम ओ 10-20 हजार के भैंसी की करबै लऽ कऽ बाप के कही मन ये कपार फोड़ के मरि जैती 1 लाख रुपया दे बाबू कपार फोड़ के मर में तब नैहरा में जाके मर हम बेटा के दोसर बियाह कऽ ले बेटा काका तऽ केहन बढ़िया कमेबे करैया हैं ये लाखों की 2 लाख रुपया जैसे अहाँ जैसे चुटकी में कऽ ले हाँ, घर चुप तऽ रहो। चुटकी में बनि जायत बेटा हमर छै हमर से कमाइ छै तऽ अहाँके देह जरैया। तऽ लिखा ले बोर्ड दहेजुआ घर। केना नहि ड्रामा अथी करबै? करै छी। भौरी पर होइ छै ने मौगी मुनसा के देह जरै छै, हमर बेटा से कमाइ छै तऽ। देह के ला जरै छै? देह तऽ अहाँके जरैया। हमर चुपचाप, हम नहि किछु बुझब। हम पैसा कहियो तऽ पूरा गाँव के हम पंचायत बैठा हम चारि लिया थूक दिया। हमरा थूक? हाँ। अहाँ सबके थूक फेकत, बुझलियै? बाप रे बाप, ड्रामा लाज करै छी। शरम नहि होइ छै का? चुपचाप गई मौगी लऽ कऽ चल जो आगुए साथे है लऽ कऽ जइयो। ए, कथी बुझै छियै अहाँ? कथी बुझै छियै हमरा? केना नहि बुझम? अरे अगुआ छथिन, हिनको तकलीफ होइ छै, ताहि दुआरे अहाँ जे समझाबै आयल हर छलखिन। सबके जे कहै जे छियै अगुआ पैसा राखि लेल, पैसा राखि लेल, हम केना नहि हमसब कहबै? पैसा रखलियै? हम एहि बात से तऽ बुझै पूछियौ तऽ, छियै। बाप के से फोन मिलाबै लेल रहिती कहियौ तऽ- तऽ। फोन लग- से रहिती तऽ बाबू हमर नहि कहिताथिन कि कए टा रुपया पाइ हमरा दऽ देने देलखिन छी। हँ? ना, एको हँ? रुपया नहि। झूठ दलाली नहि करै छी की? फोन कर, फोन झूठ कर, नहि फोन बाजऽ के कर। चाही। फोन कर। फोन कर मौगिया बाप के, फोन कर, भीख मंगा के हम टटीबा जा के मुड़ी रहल छी, मचरा के फोन बुझलियै? कर। अहाँके चक्कर में जे छै ने दिमाग खराब, भूखले छी भोर से हम। है तऽ भूखले छै तऽ खा लिअ ने। खा लिअ तऽ कथी खायब? खा लिअ, हैं? सुनू। आइ खा लेब, काल्हि फेर उपराग देब। केना नहि देब? जब तक हमर दहेज के पैसा जहिया सब अहाँ सब क्लियर करा देबै नहि तहिया तक बरनी भेटत, नहि भेटत। आब नहि हमही भेटतै। कहबै, आब नहि भेटतै। हमरे जाउ। नाम छै ललमुनिया, हम छोड़े वाली नहि छियै। हम केना नहि दहेज के पैसा लेबै? आबि कऽ जे छै से टटीबा से कह जे पैसा आब नहि दै छै। बुझतै हमर गै, बाप, आब बुझतै अगुआ। हम कही किछु नहि टटीबा के जानै छी। पैसा देला। बाप रे बाप, एकर मतलब छै सिक्खा बुद्धि कऽ कऽ। कथी कहला रे काकी? ई पहिले कहू कथी भेलै से अहाँ नहि जानै छियै? भरि गाँवके लोक जानै छै, अहाँ नहि जानै अरे छियै? तो जाने छी, मगर अभी की हल्ला कऽ लेलियै? अभी देखियौ, हमरा हमरा ओ जे बेटाके बियाह करेलकै तऽ ओहि ले हमरा पुतहु से की अच्छा, कहाँ बतियाइ छै। अगुआ आयल छै? हँ, अगुआ आयल छलै। ओकरा कहलियै जे यौ बौआ, कथी कहलक? तऽ कहै छै कि जे किया देत पैसा, अहाँके बेटा से नहि कमाइया, किया कहलू देत? ना कि ओकरा में नियत में खोट है। नहि यौ, हमरा पूरा लगैया जे पैसा इएह देलकै, चाहे इएह मना कऽ अरे देलकै। रास्ता में मिलले तऽ हमहूँ कहलियै तऽ हमरो से मुँह ठूठी कऽ देलकै। मुँह ठूठी हम छोड़े वाली छी। हमरे नाम छै ललमुनिया, सात मुनसा के हम एक मुनसा हाँ छी। तऽ हम छोड़ब छोड़बै नहि। नहि, ई बेईमानवा अगुआ है, छोड़ब नहि। आँय, केना बुझियौ तऽ एना के अपना बियाह भेलै तऽ सब दहेज लेलकै, सोना असरफी लेलकै। सबके सारी शादी करबे है, दहेज नहीं मिले है, सबके देखे छियै इहे लीला। कहलहुँ की बौआ, केनी अहाँ जाके जे छै से हुनका पापा के कहबै, अगुआ के बाप के। हाँ, जा छियै कक्का के कहबै। हाँ। ई काहे के ओकर अगुआ के कहलियै तऽ ओ नहि समझे है। कहबै जे अहाँके बेटा बेनाना बियाह केलक हन ललमुनिया चाची से, जाकऽ जे छै ओकरा पुतोहे के पार्टी एकर लेबै। आब धंधा हो गेलै साइज बियाह करा आइ हम करबै, काल्हि जे छै से एनाही दोसर बेटी पुतोह के एनाही बियाह कऽ के एनाही पैसा गछि कऽ नहि देतै। नहि उपाय रहतै तऽ बेटी के बियाह नहि करू। हाँ, अरे एकर अथी हो गेलै, जा चुका की तऽ हम। ठीक छै, जाउ। ठीक।